घर से बाहर। ई हट घड़ी तू केकरा से फोन पर बतियाइत रहै छी? केकरा से बतियाइत रहै छी रे? देखी देखी। आँय? केकरा से बतियाइत रहै छी? कथी के राम रामी धनि रहिया? हर हमेशा देखै छियौ हेलो हेलो हेलो। आँय, घर में सुतल रहै छी, खाना बनबैत रहै छी, बाथरूम में झाड़ा फिरैत रहै छी, हर हमेशा हेलो हेलो केकरा से करैत रहै छी? नहि, हमरा कोनो कोइ छै से। के छौ? के छौ? माय छै, बाप छै, नहि ओ माय बाप के आरो कोनो काम काज धंधा नहि छौ जे हर हमेशा हेलो हेलो करैत रहै छौ? हेलो हेलो नहि करबै। साफ साफ बता, तू केकरा से बतियाइ छी? नहि बतियाइ से छी बतियाइत कि रहै कोनो छी। छोरा मर्दावा के रखने छी? खबरदार, कहि देलहुँ उल्टा सीधा बात नहि कथी करैत खबरदार? रहू। जे बात है से आइ हमरा क्लियर कर। Clear आ बता, अगर कर। केकरो साथे चक्कर चले तो तू जो ओकरा साथे, हम तोरा खुशी खुशी विदा कऽ देब। जो निकल जेहा तू। मन में होइ छै सेहा बजैत रहै छी, जेहा मन में आबैया सेहा बजैत रहै छी। कथी लए हम छोरा मुसा से बतियेबै? तऽ केकरा से फुसुर फुसुर बतियाइत रहै छै हटगड़ी मोबाइल पर? हम अपना केकरा माय से? से बतियाइत रहै छी, भौजाई से बतियाइत रहै छी, भतीजा भतीजी से बतियाइत रहै छी। ओ भरि राति भतीजा भतीजी आ माय भौजाई फोन करत रहै? नहि। 12 बजे राति के उठि उठि के फोन करे ने? हम ही करै देख छी। हमरा ज्यादा बुद्धि नहीं सिखा, चलक बुद्धि कह सब खेल खेल ली, हरदम खेल नहीं खेलली, बुझली ने? बाप रे बाप, हर हमेशा फोन पर लागल रहे, हर हमेशा फोन पर लागल है। तऽ अहाँके की बीमारी धैने यऽ से कहू, फोन पर रहै से छी? बात नहीं। देखै छो, देखै छो, एक दिन मोबाइल के हम चूर देबो। मोबाइल के चूरि देबै। कतौ हम जाइ छियै बाहर छिछिया ले बौआइ ले? से अंगना से बात- कतौ हम निकलै छी? अंगना से निकलो चाहे नहीं निकले, लोग कभी कभी घरों में लोग डाका डाल दै छै। घरो में डाका डालि दै छै। एक तऽ मोबाइल चला देलकै सरकार, कथी चला देलकै से नहि जान, केहन केहन बच्चा सब बिगड़ि जाइ है मोबाइल देख देख के हैं। अपना तऽ जेना चलेबे नहि करै छै, अपना तऽ बतियेबे नहि करै छै। हम केकरा से बतियाइ छी? हमरा केकरा काम से काज बतियाइ पर से फोन आबे है, कतौ से हाँ। किछु आबे है तब हम बतियाइ छी। नहि। कि हर हमेशा हम हेलो हेलो करते रहै छी? तऽ हँ, अहाँके कोन प्रॉब्लम यऽ? हमर माय फोन करै छै, भौजाइ फोन करै छै, बहिन फोन से करै बात छै। नहि छै, दिन समय खराब छै। दिन आइ काल्हि के समय युग जमाना खराब छै। जखने बड़का मोबाइल रखल तऽ फेसबुक इंस्टाग्राम ई सब पर लोक मैसेज चैटिंग सब करते रहै छै। हँ, तोर तऽ हम फँसि करै गेल। छी, अहाँके ओहिना करै छी, फटैत रहत। फेर देखी। फेर फेर कथी? देखी, जादे नौटंकी रखा, मुंह नहि लागे, मारबो मुंह फुला देबो, सीधे कहि देलियौ हन। मारे के फुलाइए मन देबो यऽ तऽ हम। कहियो ने जे मारबो। मारे के मन यऽ तऽ मारि लिअ आ हरदम मारे के मोबाइल पर मन। बाप फुस रे के अथी नहि बाप लगाउ। रे, कोनो से आबै छै तऽ एतबे रामा कठोलबा देखै छै दुनू प्राणी के पटरी नहि खाइ छ। तू केहन से तू हमरा बियाह करा देलही हैं? हट घड़ी मोबाइल पर हेलो हेलो कर, कोन छोरा मर्दाबा के रखने हो 10 टा के? अहाँ रखने छियै छोरी यार मौगी भतार के। के रखने हो। हमरा आदत भए गेल छै। हमरा सामने में बतियाइत रहै छै। हम पूछबो तऽ कहतै माय के फोन है। एतबे नहि, मुंह झाँपि लेतो, हिलू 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 करैत रहै छै भोगतानि कऽ गे, कमल ओढ़ि कऽ। केना सुन तऽ तोहर माय भौजाइ बहिन भाय भतीजी सब खेनाइ पिनाइ पढ़नाइ लिखनाइ सब काम छोड़ि कऽ आ तोरे फोन लऽ बैठल रहै छौ राति कऽ। नहि, अच्छा ई कहू, अहाँ जे अपना बेटी से बतियाइ छियै तऽ फेर एक एक घंटा बतियाइ छी कि नहि बतियाइ छी? हम तऽ कनी कला केलहुँ एक राति मे बेर। काम पर चलि गेलहुँ। काम पर चलि एक बेर की 24 घंटा मोबाइल में लागल रहै हम छै मने। 24 घंटा कथी, हम घर के काज नहि करै छियै? आ घर के काज काज नहि नहि करै करै छियै? छियै। भरि दिन फोने पर रहै छियै आ बैठल रहै छियै तऽ माथा चलि कऽ बेटी बतियेबे नुओ टा करै छै छियै। केहन ठसगरि भए गेलै। नुआ कत्ता से केहन- तऽ संस्कार केहन- सिखलकै हइये ने माय बाप। ठेसगरि केहन भए गेलै। संस्कार सिखेतै तब ने आँय? गलगरही नहि तऽ कहियो ने मोबाइल हमरा हाथ में देखै छियै तऽ कुआथ होइया सबके। वो हाथ के बात नहीं, हम तोरा कुआथ होइया मोबाइल अब सबके। हाथ में रहने है, मोबाइल मोबाइल अब बुढ़िया घर से अखने हम फोड़ दै छियै। जाहि घड़ी हमर मोबाइल अगर बता फुटि छी। गेलै ताहि घड़ी मोबाइल तऽ के हम कथी करबी, कथी करबी, घर के हम कथी हे करबी, देख, कथी करबी? हे देख, छोड़ दे, मारिए देब हम। छोड़ दे, हे हरी छै। शंखनी कहीं के। हे हरी छै, कतबो मारै छै। कहलकै हे हर कौआ जा जा मारल तऽ तऽ थौआ टप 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 झोला के महे लगल जवाब दैत रहै छै। नहि, गोर लागी, झूठ फूस जब हम एक बेर कहि देलियै तऽ बात ई समझे के कोशिश कर। कथी समझ? आइ के बाद हम देख लेलियो फोन पर केकरो मियाँ से चाहे बहिन से चाहे भौजाई से बतिया, तकर बाद हम तोरा अरे, देखबो। अहूँ के हम आ नहि तऽ हम देख तोरा लेब। घर फोन कऽ के तकर बाद अहूँ गाड़ि के हम दै देख छी। लेब फोन से बतिया जाइ के छी हम देखा तकर बाद फोन कऽ जाउ के ने। गाड़ि आबै छी। अबे चुप न, अबे चुप न, ठोर कथी पर चुप? लोल बड़ बोलै छै। कथी मारतो बिना थौआ कए देतौ। थौआ कऽ देतै तऽ ओ हमहूँ तऽ हमे रहै छियौ ने तऽ बचि जाइ छै छोड़ा, थौआ कए देतौ घर। हमहूँ थौआ कऽ देबै आब एक दिन। तू देखै थौआ छियै कए हँ देबही तब छोड़ा कथी के। ओ तऽ झूठ मारत फूस के किया हमरा नाम लगैत रहैया? एकै एड़ लगल मारि देतौ। हँ तऽ मारते तऽ बुझल जेतै तखन। रोस पाइ पड़ जखनी हम जेतौ। मोबाइल छुए छियै तऽ सबके बेमारी ऊपर भऽ जाइ छै। हमरा मार- मोबाइल हम बतियेबे करबै। मरद नहि बतियाब पुरुष तऽ के मना लै छै, बतियेबै। से ने मरद पुरुष बाजल तऽ महिला कनि दम खा लेलक बैठ गेल। बाप रे, ओकरा से बड़ बड़ एकदम मुठवारा केने रहै छै, हद भिड़ल रहै छै। मौगी जकाँ लक्षण हमरा आरके नहि रहियै बेटी पुतोह हैं, जा बजे मरद पुरुष की कोनो माथा चलि जाइए। देख, मोबाइल हमर खराब भऽ गेल छलै आ दऽ एलियै, कहलियै कि मिस्त्रीके ठीक कऽ देतै, से अभी तक ठीक नहि केलकै हन। आ आ हमरा बात करै लए मन छटपटायल रहैए जे कखनी हम कनि बहिनसँ बत काका। कनिया। हँ, गोर लागै छियै। हँ, खूब खुश रह। कतऽ गेल छलऽ हमर? कथी बड़बड़ाइत जाइ छहक मोबाइल मोबाइल? काका, गेल छलियै कनि मिस्त्री लगन। हमर खराब हो गेल छलै दै ला ठीक करै ला से नहि केलकै ठीक कनि मोबाइल हम तऽ देथिन ने। मोबाइल? हँ। की करबहक? कनि बात करतियै। अच्छा अच्छा, बात करबहक? हँ। ककरासँ बात करबहक? कनि बहिनसँ बात करतियै। आ कनिया नहि कहऽके चाही, बहिनसँ गप करबहक आ कि हँ। कोनो लभर तभर रखने छहक तकरासँ गप करबहक? हे, सवेरे सवेरे कनि नीक जकाँ बोलथिन। हम लोभर किया रखब? हमरा से कोनो खराब है जे हम लोभर रखब? नहि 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 नहि, आइ काल्हि देखै छियै, आइ काल्हिके पुरुषसँ बेसी जनानी सब जे छै ने हँ मोबाइलके बेसी यूज करै छै। 10-10 बजे राति तक, 12-12 बजे राति तक रजाइ तरमे घुसि कऽ घोघ तानि कऽ आ तरे तरे गप करैत रहै छै। आ घरवला पूछै छै, साउस पूछै छै जे कनिया ककरासँ गप करै छहक? तऽ कहै छै कि मायसँ गप करै छी, बहिनसँ गप करै छी। हिनकर कहैके मतलब के की छै? देखियौ, ई बात छै जे नैहर से फोन आबै छै, मायके भेलै, भौजाइ भेलै, बहिन भेलै, भतीजा भतीजी भेलै, तऽ इएह सब ने फोन करैत हेतै तऽ बतियाइत हेतै कि? हँ, एहिके हँ, मतलब हँ। छौड़ा मनसा से बतियाइत रहै छै। ठीके कहलक कनिया, एकदम बात ठीके तऽ कहलक। किनका जँ बारेमे बोलै छथिन? हँ, जर जनानी आओर ककरासँ बात करतै? इएह बात हमहूँ मंगलाके कहै छियै। हँ, मंगलाके घरमे नहि देखै छह, मौगी ओकर जे छै, हँ, छौड़ा मनसा सबसँ गप करैत रहै छै। है, एहनो कहीं भेल? हम तऽ कहियो सुनबे नहि केलियै छौड़ा मनसा से गप करै छै। ओ तऽ बिचार के जखनी देखली तखनी देखै छियै ओकरा नैहरे के फोन रहै छै। हँ, नैहरेके फोन रहै छै। है, तोरा सबके जे है से भाँज मरद पेतै, मरद पेतै। हे खबरदार, एना बोलथिन तऽ बुझि रखथिन जे ने से कऽ देम धरि के कक्का लगथिन से, ताहि दुआरे छोड़ि दै कक्का छियै। लगथिन। बुझलखिन कि नहि? ए अहाँ जे जते ने से जनानी करै सब छै ने, सबके मोबाइल बिगाड़ि कऽ राखि देने छ। ई सरकार मोबाइल बनेलकै हँ, मतलब- सुविधा के लेल। हँ, जनानी सब बिगड़ गेल छै आ मर्द सब कोनो बिगड़ल छै? एगो मर्द जनानिये सब जे खाड़ रहै बिगड़ल छै ने, मर्द सब कोनो कतौ बतियाइ छै ककरो सँ? चुपे चापा रहै छै। जखन कनिया पुछलकै की छै ओ छै, हमर रिश्तेदार छै, करे लगै छै। मतलब आ ई मतलब जे थोड़े नीक रहल ओकरा बाया फंसा जे देलक छै ने। से चलि जाइ छै ए आगाँ। मोबाइल बड़ सुन्दर छै तऽ बड़ खरापो छै। तोरा देखा देखी तोहर बाल बच्चा सेहो जे छै ने मोबाइलके आदत लागि जेतऽ। कते मोबाइलसँ उड़हरि गेलै, कते भागि गेलै। है, चुप चुप, उड़हरि गेलै तऽ जेने उड़हरि गेलै तेने ने उड़हरि गेलै। मोबाइल भाषा दिअ हट काका, कने हम बात करब। जे हो भाषा ने से हो भाषा। अब हम कथी बिगड़ल छै जे हमर बाल बच्चा बिगड़ जेतै? चलि जाथिन चुपचाप, टोकनाइयो बेकार भऽ गेलै। कहू, की जमाना आबि गेलै। आइ काल्हि कोनो जनानीके उचित बात कहियो, ई मोबाइल नहि भऽ गेल काल भऽ गेल। कते घरके बिगाड़ि कऽ राखि देलक छौड़ा छौड़ी मोबाइल। माथा खराब कऽ के छोड़ि दे हा मौगी। आँय, पता नहि केकरा ने केकरा से बतियाइत रहै। जा। की भौजी? एने कहाँ गेल छलै? बड़बड़ाइत जाइ छी। की कहै छी, हम तऽ बहु से परेशान छी। लोक कहै छै कि बहु करै छै तऽ घरमे सुख होइए, शान्ति होइए, लेकिन हमरा घरमे सुख शान्ति की रहतै? अशान्ति घरमे फैलल है। तऽ बहू से किया परेशान छी? की कतौ कहू, सुनलियै हन जे बहू से लोक परेशान होइ है? हम परेशान छी। हट घड़ी जे छै फोन पर लागल रहै है। आब कोन छोरा मर्दावा से बतियाई है, कएटा यार भत्ता रखने है से नहि जाय। आँय, हम बगलमे पड़ल रहब आ फुसुर फुसुर बतियाइत रहतै। हम कहबै जे केकरा से बतियाइ छियै? कहतै कि माय से बतियाइ छी, भतीजी से बतियाइ छी, भौजाइ से बतियाइ छी, भाय से बतियाइ छी। मतलब तऽ फोन लेल अहाँ सब परेशान छियै? हँ। बुझल। आब एकटा बात बताउ, अहाँ जे हमर पत्नी रहबै तऽ हम आगे पूछब ने जे केकरा से बतियाइ छियै? हँ, तऽ पूछतै आ ने। माइयो बाप से जे बतियाइ छै तऽ कनिक देर, 5 मिनट, 10 मिनट बतिया लेलक, 15 मिनट बतिया लेलक। हट घड़ी खाली मोबाइल में लागल रहे, हट घड़ी। देखियौ, अहाँ सबके एगो शौक लागल हैत, बुझलियै? इयरवा भतरवा से लोक जे बतियाइ छै ने तऽ ओ छुपि के बतियाइ छै, बाहर में जाइ छै, केम्हरो साइड में जाइ छै कि से लगन बतियाइ छै, से पहिले अहाँ कहू। से लगन हिम्मत हेतै जे इयरवा भतरवा से बतियेतै? केहन बात कहै छी। कोनो कोनो मौगी तऽ एहन होइ छै जे श्याम बगल में रहै छै आ सब कुछ करै छै आ पताहो नहि चले दै छै। तऽ आँय? छोड़ू ना, बात के बात छै। जे ओहन रहै छै तेकरा पकड़ नहि करबै, लेकिन ओकरा तऽ देखै छियै नैहर में फोन हमेशा आबिते रहै छै। नैहर से सब जते छै कुल खानदान सब बतियाइते रहै छै। आ एते एते कहीं फोन केलकै हन नैहर से? हँ, तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? हाल समाचार देखियौ, हमेशा सबटा लोक बात हम पूछते बुझै छी। हमहूँ सब तऽ अहाँ नैहर दिन राति बतियेबे फोन करै पर छी। लागल रहै छी ने, ताहि दुआरे हमरा बहू के सपोर्ट कऽ रहल छी। तऽ आँय? हमहूँ तऽ बतियाइ छी, कहाँ कहै छी नहि? बतियाइ छै। अहाँ ओहन भऽ गेली तऽ हमरो बहू ओहने भऽ जेतै? है, आँय? चुपचाप रहू। हमहूँ ओहने छी। हम तऽ कै गोरा के कहने हँ, छी। हँ। हम चुपे चापे नहि बतियाइ छी। हमर बहिन छै तीन गो चारि गो, ओकरा से बतियेली। भतीजी छै तकरा से बतियेली। माय बतियाल, भौजाइ बतियाल, भाय बतियाल, बाप बतियाल, तऽ की भऽ गेलै ओहिसँ? सबटा की? बात हम बुझै छी। अहाँ जेना जेना करै छियै तेना तेना हमर बहुओ करै है। अहें हमरा घर जा जाके हमरा बहू के सिखा पढ़ा देलियै जाउ। आ चढ़ाबै छी। ज्यादा हमरा लग देखियौ, बहस हम नहि कहै करू। छी अहाँके, ककरो बुझलियै नीक ने? बुद्धि दी। हँ। नीक विचार दी। तऽ ताहि ई नहि गलत दुआरे- लाइन रास्ता पर धरा दी। हाँ तऽ तें दुआरे अहाँ सब लाइन गलत रास्ता पर धरेने जाइ छी बहू के ने। हम नहि धरेने जाइ छी, हम तऽ ओकरा गलत सही रास्ता बात धरेने। कहै छियै। हाँ, कथी सही बात कहै? कहियो जाउ भेटत ने। तऽ कहि देबै हमरा कनिया के हम किया जे फोन पर कहब? नहि बतिया ले हम किया आ नहि कहब? तऽ ओकरा हाँ। की लिखल गिटिया लिखा रहल है, अहाँ ओकरा फरियाद बढ़िया से करू। मारि पीट के हमरा सीधा करू। नहि कुछ अगर कहू। अहाँ बीच में लिए तऽ हाँ। अहों के नहि छोड़ब हम जे किया सोच कहब लियौ। केकरो? जाउ। छोड़ब नहि अहों के देख। की करब, 12 बजे रातिके मोबाइल धेने रहै छै, 1 बजे 2 बजे अङ्गनामे तऽ हमरा कान पाकि गेल सुनै सुनैत। की कहबै। की हाल चाल घंटी दशमी? बौआ, हँ। नीके छ ने? बड़ बढ़िआँ छै। अच्छा। अपन कहू। कहलियऽ जे घर पर सब ठीक ठाक छ ने? दौ की ठीक रहतै बौ। कहलियऽ जे पुतहु छ कि भागि गेल? नहि, घरेमे छै। घरेमे छ? हँ। नहि, कतहु कतहु सुनऽमे एलै जे कोनो दोसर मनसाके लऽ कऽ भागि गेलै, तैँ कहलियै। एखने चौक पर लोक सब बजै छलैया। लोक सब? हँ, चाह दोकान पर गेल छलियै ने तऽ बजै छलैया। लोक कोनो गलत नहि बजै छै, एकर कामे देखै छै, करनिये देखै छै, ओहिने तऽ बोलतै ने। की कहब, 12 बजे रातिमे मोबाइल लऽ कऽ फोन करैत रहै छै। ककरा करै छै? कहै छै मायके करै छियै, भौजाइके करै छियै, भाय भतीजाके करै छियै, से कहै छै। सौंसे हैं? चौक गनगनायल छ गाममे, जतऽ ततऽ जे छै ने, हँ, सब एतबे बात बजै छै आ कि मंगलाके कनिया ककरो संगे फँसल छै। आ छौड़ा जे किछो कहै छै, हँ, कहै छै हमरा धुसबी तऽ तोरो धुसबो, से कहै छै। तैँ कहै छलियै तऽ हमर एकर बात दिमागे खराब देखै लगै छियै। छलए ने। बेटाके बियाह केलहक आ कनिया आयल छलै तऽ कहने छलियै ने कि अहाँ हे कहने दक्षिणी, कहलकै आ कि काँच करची के नव कनियाके जेना लिबेबहक तेना लिबतह, हम लिबा कऽ रखिह। की करबै ऐं, बौ, तऽ हमरा बड्ड बड़ अथी केलहक आ मोबाइलो के कीन कऽ देने छै, मांगले तऽ कीन कऽ कहाँ दन देने छै। ऐं, ओहो 25,000 के मोबाइल। ऐं, घरमे खाय लए भेटबे ने कहै छै, 25,000 के मोबाइले बड़का। नहि नहि, एना लोक एना। सब जे कहलक से अरे हमरा तोरा घरमे ताक झाँक करऽ के ओतऽ भेंट भऽ गेल। ऐं, ओतबे नहि, चुनमुनिया नहि छ? हँ। अरे ओहो कम- छोटकी? हँ, दुनू के बड़ दोस्ती छ। हमरा पुतोह के चुनमुनिया के? हँ। एक बजर गिरही के। हँ, सम्हारि ल, नहि तऽ घर उजड़ि जेतऽ तऽ फेर नहि कहिह। उजड़ि गेलियै बौआ, उजड़ि गेलियै। आब हम आब नहि हम रहबै। कते नीक छौड़ा छौड़ी मोबाइले पर उड़हरि गेलै। ऐं? दिन राति मोबाइले, खेनाइ टॉयलेटमे जा तैयो, ऐं? ओने माथा जा तैयो खोछामे लेने रहै छै, बलोजमे के खैचल। हलो, आब के छियै एहन जकरा लग बैठले रहै छै फोन लग? टाइट कर, टाइट कर, बुझल? नहि टेरै छै। नहि टेरै छै तऽ बुझक जे इज्जत प्रतिष्ठा गेले छ। हम कुछो बाजबै, हाँ। कहबै तऽ हमरो झोटा केस पकड़ि कऽ नोचि लेतै, थुथना तोड़ि देतै। हमरा डरसँ नहि बाजै छै। केना करबै? बड़ तखन समस्या। तखन बुझक जे आब तोहर सबके जे छै ने पटौनीके दिन आबि गेला। हँ, लौटैके दिन आबि गेलै। हँ। हमरा। हँ हँ। आँय, जेना लड़ै छलियै तेना सब कहै छलै कि दसनी बड़ बढ़िआँ, ओकर घर परिवार बड़ बढ़िआँ। कतऽसँ कोन खबार हमरा खानदान घरके बाद चलि एलै हमरा घरमे, तकर थाह नहि छै। की करबै, जाइ छियै जब अङ्गनामे फेर ढाइ पटा उठेना हेतै। कोनो से जाइ छियै तऽ ढाइ पटा ढाइ पटा लड़ाइ झगड़ा। मोबाइले ले। अरे बाप, खाली मोबाइल, खाली किछु मोबाइल। नहि छ, जरूर कोनो मनसा संगे फँसि गेल छ। तोरा बेटाके पसन्द नहि करै छै, ओहिपर सँ तोहर बेटाके मारितो छै। ऐं, ई तऽ बुझक जे आगिमे घी डालऽ वाला काज भऽ गेल। बात अहाँ सही हाँ। कहलियै बौआ, कोइ नहि एहन सुपर ओकरा बात माय कहै बाप के बजा छै। हे कऽ जा दिअ बौआ, अङ्गनामे लड़ाइ मारि सुनऽ केना ने, हेतै? एकर माय बाप के बजा के एकर पंचायती करा के जेना होइ छौ एकरा सम्हारि ल, नहि तऽ जे दिन काज बिगड़ि जेतऽ ताहि दिन फेर इज्जत प्रतिष्ठा गेलै। सही गप कहलियै, हमहूँ एहि गपके ध्यान। अच्छा, ए एहि लए कथी लए टेंशन लै छी अहाँ? कोइ दिक्कत नहि छै। अरे भऽ जेतै अहाँके अच्छा। काम, टेंशन नहि लिअ। केकरा से बतियाइ छियै कनिया? केकरा से बतियाइ छी? ठीक छै, ठीक छै, करै छी फोन बात बादमे। ठीक, बैठू ने दीदी। बैठे ला थोड़े एलियै हँ। जा कहै छै बैठे लए नहि एलियै, कोन काम यऽ? कोनो कामे से आयल छलियै। कोन काम बोलू ने। अहाँ ककरा से बतियाइ छलियै? जा केकरा से बतियाइ, अपना मौसा से बतियाइ छलियै। मौसा से हँसि कऽ बतियेतै? आइरो बा आइए, मौसा से लोग हंसतै नहि बोलतै नहि, ई कोन शास्त्र में लिखल छै? आँय, जे मौसा से नहि हंसै छै नहि बोलै छै लोक। तें दुआरे तऽ मंगला कहै छै ने जे हमेशा बतियाइते रहै छै, आ हम ओकरे से झगड़ा कऽ लेलियै। आँय? ओ तऽ घर के भेदी लंका ढाय। आँय, अहाँके हमर सिया गेल कहै लए जे हमर मौगी भरि दिन बतियाइत रहै छै, अहाँ सीआईडी मे आयल छी की? सीआईडी मे नहि आयल छलियै कने, ओना नहि बोलू, हम आयल छलियै कोनो सामान आर, कहलियै की जे जाइ छियै कनि खेत जेबै जे खुरपी कहलियै एगो देखै छियै। है, हमरा कतऽ से खुरपी आयत आ कोदारि आयत? आ खुरपी कोदारि के हाल हम थोड़ी जानै छियै, हमर साउस ने जानै छै। एना कैला बजै छी? है, एना नहि बाजब तऽ केना बाजब? आँय, अहाँ केहन कहलियै कि जे अहाँ हँसि हँसि कऽ मौसा तऽ से ठीक है तऽ कहलियै, तें दुआरे तऽ कहै छियै। कहै एना देखियौ, केकरो से घर के आदमी से जे बतियेतै तऽ एना थोड़े नहि बतियेतै? कान के बतियेतै, कान के बतियेतै, हँसि कऽ लोक केला बतियेतै? कान के बतियेतै, जकरा से बतियेतै तकरा से हँसतै नहि बोलतै नहि। हमरा हँसी देख कऽ सबके करेज फटै छै घरे बारे सबके। आँय, हम झगड़ा करे ला नहि एली हँ तोरा से, बुझल? एहन बात बजली किया? बजली से बजली किया? आँय, अहाँके हिम्मत केहन भेल जे ई बात हमरा कहि देली अहाँ? हमरा हिम्मत केना नहि होतै? हमरा केना केना नहि नहि होतै? हेतै? हमरा कहै छै कि तोहे बिगाड़ल हमरा कनिया के, हम तोरा कथी सिखेलिया, कथी पढ़ेलिया? अभी तऽ हम बतिया के देखलियै तब ने कहलियौ। बतिया आ तऽ अहाँ कहू जे लोक नैहर ससुराल जे बतियेतै तऽ हँसतै नहि बोलतै नहि, हँसि कऽ बोलले तऽ की दोसरे छोरा मुनसा से लोक बतियाइ छै? आँय, तऽ ई तऽ से के कभा सास के कभा ना, तऽ हमरा तू कथी कहै छ? हमरा हमरा से कथी कहै? लड़ाई के कहते जे कहै छै कि अहाँ बतियाइ छियै, अहें बिगाड़ने छियै, हम अपना नैहर सासुर नहि बतियाब? तऽ अहाँ कहू ने जे हम बतियेबै ने तऽ हमर लड़ जोर नहि छै? आइये my phone करै छै तऽ आधा घंटा ओकरासँ बतियाइ छै, भौजाइ फोन करै छै तऽ आधा घंटा ओ बतियाइ छै, बहिन करै छै तऽ आधा घंटा ओ बतियाइ छै, हमर जीजा करै छै तऽ मौसा मौसी करै छै। आँय, आब बुझू फेर ओतऽसँ शुरू भऽ जाइ छै, जकरा बेसी काल भऽ जाइ छै फेर हमर माय शुरू केलक, आँय दाइ गे, एते काल भऽ गेलो, खेलही कि नहि खेलही? तऽ की हम भरि दिन छोड़े मुनसा से बतियाइ छियै? तऽ को मतलब काम कखन करत हब तू? भरि दिन तऽ फोने में लागल रहत, तऽ काम कखनी होत? हाँ गे लबरी, हाँ, हम काम ना करै छी तऽ हमरा घर के काज तू हमरा लबरी न कह, तू खुद के लबरी छ। लबरी तऽ तेहन छै जे अपना घर से लियन दोसर घर के समाचार लै ले भगवान के। तोरा सब छौ तऽ पाइ चढ़े घर से तऽ बाहर। पाइ करे नहि छै तऽ तोरा कहने के मतलब कि तोरा घर में चुमा के घुसा दियौ गे? तोरा घर में घुसा दियौ? हमरा घर में? हाँ? तू ही हमरा से तो कराबी, तू ही हमरा से तो कराबी। की हमरा से? अपना घर के सामान, अपना घर के सामान तोरा घर हमरा के घर के सामान के तऽ से के न सामान, से के सामान से गेलो हमरा। हमर से तोरा लंग गेलो, हमर से तोरा लंग किया गेलो। गेलो झगड़ा कर? किया गेलो लड़ाई कर? से के पहिले स्थिर भऽ कर। चल निकल हमरा में से, निकल। ठीक है, जेना के जाइ छौ, लेकिन से के छिता दे जे हमरा साथ लगे तो से के। से के हमर से सैतल छै गे, हमर से सैतल छै गे, धोछिया सब तहिने गे। घर के लोक तऽ लागले रहै छै अपना फोन के पीछे, आ आब भोटला के मौगी सब लागल छै। सरकार दबा हम नीक जागता ककरा से बतियाइ छी, किया बतियाइ छी? बतियेबै नहि तऽ की कहत ई मोबाइल नहि भऽ गेल कि काल भऽ रे मंगल। हाँ काका। की हाल चाल बौआ? हमर हाल चाल ठीक है, तू अपन हाल चाल कह की। अपनो ठीके ठाक छै रे बाबू। रे की सब सुनै छियौ? हैं, घरमे महाभारत आ रामायणके पाठ सब दिन होइते रहै छौ। की कहै छ काका, हम बहू से परेशान छी कन। हमेशा हट घड़ी फोन पर लागल रहै छै हमर बहू, आ कहै छै जे केकरा से बात करै छी तऽ कहै छै माय से बात करै छी, भौजाइ से बात करै छी, भाय से बात करै छी, से कहैत रहै छै। केतबो गारि दै छै, बात दै छै, मारै छै, पीटै छै तऽ नहि सुधरै छै। आब तू ही बताबा हम की करी। तू सब तऽ बूढ़ पुरान छह, तू ही हमरा सुझाव दऽ कि की करियै। अरे बौआ, कहीं गड़बड़ सड़बड़ वाला बात तऽ नहि छौ? किएकि आइ काल्हि जतऽ जाइ छियै तऽ कतहु ने कतहु एकेटा बात सुनै छियै जे फलाँ गाममे जे हइ से मोबाइलेपर बियाह कऽ लेलकै। हँ, ईटाग्राम कीटाग्राम की सब होइ छै? इंस्टाग्राम होइ छै। अच्छा अच्छा, हम देख, हमरा तऽ छोटकी मोबाइलसँ तऽ बुझै नहि छै, हमरा सबके जमानाके चीज नहि बाबू। हँ हँ। कते कहै छै जे मोबाइलेपर गप करिते करिते उड़हरि गेलै, दू दू टा बच्चाके माय, तीन तीन टा बच्चा वाली माय सब, ओहो सब उड़हरि गेल छै। से बात तऽ तू ठीके कहै छ। आइ काल्हि देखै छ न्यूजमे अखबारमे हमेशा छपैत रहै कि दू लड़काके चारि लड़काके माय भागि जाइ छै जवान छोड़ा दौड़े, बूढ़ पुरान से भागि जाइ छै। तेहन दिन समय है। उहे दुआरे हम समझाबै बुझाबै छियै जे ककरा से बात करै छै, नहि करै छै तऽ कहै छै हम माय बापसँ बात करै छी। आ बता तू ई सब आँय। बौआ, तोहर माय भेटल छलौ, बेचारी बड़ कलपै छल। हँ, हमहूँ किछु किछु बाजि देलियै, नहि बाजऽके चाही। आ सौंसे गाममे चौक पर जाइ छियौ तऽ तोरे चर्चा होइत रहै छौ। चर्चा केना नहि होतै? जकरा घरमे कोनो काण्ड होइ छै, कोनो चीज होइ छै, तऽ चर्चा हेबे ने करतै। आँय, गाम तोरा सबके बदनाम देखह। भऽ जेतौ, गाम बदनाम भऽ जेतौ गाँव बौआ। बदनाम की, गाँव बदनाम भऽ गेलै। लेकिन तोरा सबके हम कहि दै छियै, आ काल्हिके डेटमे ओकरा मारबै पिटबै आ कुछो जे हम करबै तऽ तू ई सब नहि कहिया गाँव घरके लोक सब जे दोसरके बेटीके किया मारै छी। मारलासँ जे छै से समस्याके समाधान नहि हेतौ। या तऽ ओकरासँ मोबाइल लऽ ले। हँ, तोरा गप करऽके हेतौ तऽ दोसरे ठामसँ कतहु कतहुसँ गप कऽ लिहे, आ नहि तऽ ओकरा माय बापके बजा कऽ एहि बातके पंचैती कर। एहनो भऽ सकलैए बौआ जे ओ माइए बापसँ गप करैत हेतै। हम ई नहि कहै छियौ जे तऽ सेहो बात हम चाहै छियै ने कि ओ सब आबे, नहि तऽ ओकरा फोन कऽ कऽ ओकरासँ पुछतियै जे तोरे सबसँ बात करै छौ कि केकरो आओर से बात करै छै। हँ, एक बेर हम आइयो एक दिन नहि, हर हमेशा 24 घंटा ओ बात करते रहै छै। शक ककरो तऽ मोबाइल रखबे नहि करै छै। शक हेबे करतै। केना नहि शक होतै? आँय? शक की हकीकत बात है, तऽ केना नहि शक होतै? आ ओहि दुआरे काज धंधा सेहो नहि ठीक ढंगसँ करै छै तो कुछो घरमे नहि करै छै, हर हमेशा फोन लऽ छै, हेलो हेलो हेलो। रे बौआ, जकरा फोनके आदत भऽ जाइ छै ने, ओ भानसो नहि नीक जकाँ बनेतौ। की करबह? सुन, हमर अन्तिम फैसला मानि लऽ, ओकरा माय बापके बजा कऽ पहिने नीक जकाँ बात विचार कऽ लऽ, तकरा बाद कोनो निर्णय लिहऽ। नहि हेतै तऽ पंचैती बैसबऽ, पंचैती बैसबऽ तऽ कनि बदनामी ए, हेतै। खाली सुनि जाइए ने कि कोनो छोरा मर्दा से बतियाइ छै, तकर बाद तऽ उहे रहतै घरमे कि हमही रहबै घरमे। चोरा कऽ देखहक ने। ठीक है, ओ के ए गे फोन वाली, ठीक छै। ला खाय ला, ला जेबै काम करे ला। खाना नहि बनलै हन। खाना नहि बनल? नहि। करै छली की? कथी करै छली? कुछो नहि करै छली। तऽ तहूँ फोन पैसा लगल रहै छी, हमहूँ लगल रहबै। सब काम छोड़ि देबै कि खेबै पीबै जेबै अपना काम करै लए, तब ने दू पैसा हेतै, दू सेर दाना एतै घर, बाल सबके बच्चा ठेकेदारी हम खेतै। थोड़ी लेने छियै। ठीक कहै छै, ठिकादारी लेने छै। हाँ, तब कथी? जब हम एहि घरमे काज करबे नहि करै छियै, कुछ करबे नहि करै छियै, दिना हमरा कोन फोड़ जरूरी? देबो एकरा, चूरम चूर कए देबो। अंगनामे काल वएह छियै। फोड़ि कऽ देखियौ ने कनि। बुझली ने? कनि फोड़ि कऽ देखियौ ने। फोड़ि कऽ देखियौ ने। हाँ, तब कथी? ए, के रहो एहन जनमे ने है, हमरा कपार पर हमरा बेटाके धए देलको मोटा कपार रहो? पर तऽ हमरा मोटा पड़ल छै जे घरमे जीनाइ दुर्लभ भेल छै। कखनो सुख चैन के जिंदगी नहि जी रहल छियै हम। कथी के तू काटै छी? हैं? कथी के नहि काटै छी? जेने से जे आबै छै से चारि गो गारि दऽ कऽ तू चलि जाइ छै। कामे कर छी, हरदम फोन में के लगल रहै छी? तोरा ई आदत छूटि जेतौ तऽ तू नीक भए जेबही, नहि तऽ तोरा छौड़ा मारि देतौ दिन तोरा। एह, बुझली ने? मारि देतै, अपने मने मारि देतै। तू मंगला के घरवाला के तू वृक्ष नहीं देख बुझना छी, थौआ के देतौ तोरा। हमहूँ कुटी थौआ कुटी कऽ उठा देबै। देतौ। की भेलै? कथी के बस चलि रहल छै? अरे, हम गेलियै ओना चौरी चाचर दिस जेबै ने, मूंग छै, 12 टा बैल छै, बिया बैल गिरल छै, बकरी पर रुखाइतै ने। एकरा कहलियै खाना ला खाय लए, कहै छै नहि खेलऽ छी। की करियै? उजारि दियै हमे खेबै? किया नहि खाना खेबै। केने छियै? कथी कहल छली तऽ? कहै छै कि कहै सीमेंट के बोरा के मंगने छै दूटा के? हम। कथी लए मंगने छी? कल प्लस्तर करै लए। कल प्लस्तर करे ला? तऽ दुइ बोरे लागि जेतै कल पर। ये हमरा तेकरा पर शक बुझा रहल हो। एना सुन तऽ। की भेलो? अरे, आ की बतियाइ छलै हे, ककरा ने कहै छलै एकटा ड्राम डराम आ की ड्राम? तोरे ने ओहिमे मारि कऽ धए देतौ, प्लस्तर करतै सीमेंटी लए कऽ। सही बात कहै छै कि से हमरा तऽ करै। डरो भऽ रहल है। बेटा बेटा। जहिया से यूपी में कांड भेलै डराम वाला, नीला डराम वाला, तहिया से सब मर्दावा के खतरा होइ छै आ डर लगै छै जे कहीं हमरो ने घरेवला काटि के के धऽ मारि दिए। देलकै ओ छौड़िया, ड्राम मे धए देलकै। सही बात है। केकरा डराम डराम दिया कहै छली डराम लाबै लए? कथी करती डराम लऽ के तू? आँय, गहूँम रखतियै। गहूँम रखती? आर एनी ओनी कोनो बात नहि ने छै तऽ से कान खोलि के सुनि ले। एहि दुआरे कि देखी, औरत पर लोक जे विश्वास करै छै ने, खोलि के दिल खोलि के विश्वास करै छै, तऽ एहन तू विश्वासघात तू हमरा साथे कऽ ली है। तोरा से तोरा सन के से के साथे ने विश्वासघात की, तोरा सन के से के काटि कऽ और सीमेंट से जमा दै के चाही। देखी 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 देखी, केहन भाषा बजै छै। तऽ हमे हे ई तोरा घर जाहि घर तू हमर बचबीही, बेटे के नहि रहतै गे ने, तोरा तू राखि कऽ हम की बचबीही। करबै गे? तोरा कुट्टी कुट्टी काटि के सीमेंट में जरेतौ, तोरा हम बालू में जरा हमरा देबो। काटे वाला कोई पैदो नहीं लालके हन। ध्यान देने रह, आइ दिन से जे अगर मारली तो दू बोरा सीमेंट तोरे पर जम। हाँ हाँ, देखी देखी, देखै छी देखै छी, देखलीही? मंगला रे। एना नहि होतो, एना नहि होतो। कने सुन न। हाँ। ओहि दू बड़ा सीमेंट के हटा दे। पकड़ पकड़। हटा दे, हमरा उठता हटा रो। बुढ़िया उठतौ ना। की करतौ नहि उठतौ किया? करतौ। पकड़ एतऽ से। एकरा हटाइए रे, ककरो हटा बेच लेबै। हाँ चल। उठबा।